समय से पहले भाग से ज्यादा कुछ ना मिल पाई। समय से पहले भाग से ज्यादा कुछ ना मिल पाई। राह में निकल चलाए राही, मंजिल जाने कहाँ भेटाई। राह में निकल चलाए भाई, मंजिल जाने कहाँ भेटाई। आत्महत्या करनाइ बहुत बड़का पाप छै और ओहि पापसँ हमर गुरुजी हमरा बचा लेलकै। ओना एहि संसारसँ हम जैती तऽ पापके बोझे लऽ कऽ हम जैती, लेकिन आब जे भी कार्य हमरासँ होतै ओहिके हिसाब हमर गुरुजी करथिन। हो गुरु के बचनिया हम पूरा करबै, हो गुरु के बचनिया हम पूरा करबै। भिक्षा मांगी माई हाथ सलेबै, हो गुरु के बचनिया हम पूरा करबै। बाप रे बाप, चारू टोला में खोज लेलियै, कतौ नहि देखै छी छौड़ा के। कथी करू नहि करू, एगो जे है महारानी कोनो मतलबे नहि है, खाइते आ सुतते टांग पसारि कऽ। ओकर साय रहतै तब ने ओकरा मतलब रहतै, साय तऽ हबे नहि है, साय तऽ कहियो मानबे नहि करै सौतीन के बेटी। कतौ होतै हमर बेटा के ना होतै। हमरा तऽ केकरा अहाँ गारि पढ़ै छी तखनी से आइ? घर में है के महारानी टकरे? नहीं नहीं, हमरा पर जो वो किया छी बिना मतलब क्या बड़ टेंशन है, तो जाओ ना खोजूगा। नहीं नहीं, तोरा केना मतलब है? तोरा तो साया नहीं है उ। हां, हमर साया नहीं है, आपके बेटा हवा की ना, जाओ खोज लूगा, बुझलिए? जो अगर तोरा संग एहने लड़ाई करो तोरा खूब के सब अहाँ के तो दिमागे नहीं हवा। भैया कते गेली नहीं कते गेली हवा मालूम। आइए हमरा कथी कहै छियै? भैया कते गेलै मतार के कहियो ना। हां हां, दुनू आदमी के कहै छी ने। खाली मत एक कहतै, बहू के नहीं कहतै। बोला हम ही लड़लिए से, हम ही फाड़ मार कब छियै। हमरा से बेसी मतलब केकरा है भैया के बारे में? कहला बेटा वो करे कि हमरे बेटा साई हमर हा, अगर नहीं भेटे तो दोसर कर किस में जमन से नहीं बजाओ हम। गए चल जो के धसिया के उड़ निकल जा हमरा से, बेटा के दोसर बियाह करा लेबे हम। कहला चल देते से, कहला चल देता। तो नहीं जेबे तो झगड़ा कर हमरा रे का? हमरा मतलब ही नहीं भैया से तब ने ना बजी है। सही बात कह तू। हमरा मतलब नहीं कहाँ दुना, सब घर में एक पैया के तकना का मतलब रहता। तू ना बड़ भला आदमी छे, बड़ भला आदमी छे गए। देही के घुमाई गे जो देख तोरा हम कह देता। जखनी तखनी हमरे जरा लड़त रहिया, बड़ जब बुधियार छी त कहाँ कहलिए बेटा के पितला हो गेली, हम ही चुप भ जाइ छी। नहीं नहीं, हम साउस छी, हम तोके बात कहिए देलिए तो तू पुता भर के चुप नहीं रहबे। भैया तू छ? बौआ हम केकरो भैया नहीं छी, हम ये एगो माय, सन्यासी ये छी। भाभी ये देख ना भैया कथी का कायल हो। अरे मतलब नहीं झगड़ा ये नहीं हमर घर वाला। बौआ हम तोहर भैया नहीं छी, हम एगो सन्यासी छी। एहि घर में जे बुढ़िया तोहर मतार हो तेकरा बोला दा। चुप हो भैया, तना हम तोरा चिन्हबे नहीं करै छियो, तू हमर भैया छा। बेटा अये ई सब कथी पेन लेने छियै? रे तू ई केना हुइया करन छ, खोल ना बेटा। ये देख तू सब एहि अशुद्ध हाथ से हमरा में नहीं भीड़। घर वाली हम आके कहला ई बात सब बज केना अशुद्ध भ गेली हम सब। बेटा हम तोहर माय छी, ओहि हाथ से तोरा पैर पोस के बड़का कहने छ, केना अशुद्ध कहै छै बेटा रे? हां, नाटक नाटक नहीं माइये, ये बच्ची के लगे छियै जोगी के ड्रेस में, बुझले? आब खोल दिए, आब खोल दिए। देखू अहाँ सब शांत रहू, हम एहि जे नहि केकरो बेटा छी नहि केकरो घर वाला छी, हम सन्यासी अपना माय के हाथ से भिक्षा ले आयल छी। सन्यासी रे बेटा तू कथी अनाप शनाप बजै छै? ई पूरा धन संपत्ति तो तोरे हो, तो हम तोरा कथी भिक्षा दिया? नहीं, ई धन संपत्ति से हमरा कोनो लोभ नहीं है। और जे तू जकरा तू बेटा कहै छी ना, ओ बेटा तोहर कब के मरि गेल छै। ई हमरा जे देखै छी सन्यासी, हम अपना गुरु के चेला छी, हम हमरा धन संपत्ति से कोनो लोभ नहीं है। ये हम बुझे छियै, हम झगड़ा कैली ताहि दुआरे एना बजै छी ने, नहीं करबै कहियो झगड़ा। हाँ, ई सब हटा दियौ। देखू अहाँ सब झगड़ा करू लड़ाई करू, हमरा कोनो मतलब नहीं है। हम अपना पथ पर हम अगाड़ी बढ़े छी। जीवन हमर है, जीवन अहूँ आर के है, अहाँ सबके जीवन है, अहाँ सब अपना हिसाब से जियो और हमरा अपना हिसाब से जियो। अरे बेटा रे, हमर एके गो बेटा छै, हम केना रहब? किनका हमरो बारे में सोचना, हम गोर लगै छौ। आब कनिया चारि सौ गारि पड़तै तब सही लेबो बेटा रे, छोड़ दी ना। देखी माय, तोरा से हमरा कुछो नहीं चाहिए, बस तो अपना एहि हाथ से हमरा एक मुट्ठी भिक्षा दे। ये हम आगे गोर लगे छी, अहाँ बिना हम केना रहबै? कहियो हम कुछो नहीं कहबै माय के, चुपचाप रहबै। देखू, एहि जे कोई केकरो हिसाब से जिंदगी नहीं जिए छै, सब अपना अपना हिसाब से जिंदगी जिए छै। ताहि दुआरे अहाँ हमरा से कनिको अपेक्षा नहीं राखू। हो भैया हो, हम तो तोर दुलारी बहन छै, हमरो कनी माया लगे छौ तोरा। देख बहिन, हम एहि माया मोह से बहुत दूर चलि गेल छियै और एहि जीवन से हमरा कनिको तृष्णा नहीं छौ बहिन। नहीं भैया, एहन बात नहीं बात है। माय, तू अपना हाथ से दू मुट्ठी बिछा हमरा दऽ दे, हम चलि जायब, हमरा विलम्ब नहीं कर। रे बेटा रे, कोन एहन माय होते जे अपने हाथ से अपन बेटा के भिक्षा देते? हम नहीं देबो तोरा भिक्षा, हम नहीं देबो। माय, गुरु के वचन से जे तू अपना मतार हाथ से भिक्षा लगे अभी, तब तोरी माया मोह के झिझिर तोरा में से छुटतो बुआ। नहीं देबो, हम नहीं देबो। अतनिको जे दया छौगे हमरा पर मैया, द दे तू बिच्छा दान गे। सन्यासी बन बेटा हेलो दुआरिया, द दे न बिच्छा दान गे। नहीं देबो बेटा, नहीं देबो। गुरु के बचन देने छी मैया, नहीं कर बेटा के निराश गे। सन्यासी बन बेटा एलो दुआरिया, द देना भिक्षा दान गे, देना भिक्षा दान गे। कनिको जे दया छौगे हमरा पर मैया, ददन भिक्षा दान गे। गई बेटी, केनो है तो हमर बेटा है, एकरा हम केना निराश करी? आब कुछो करबी अपना सब तो ई अपना सबके बात नहीं सुनतो। लाग भिक्षा ना दही भैया के। गोर लगै छियै, एना नहि करू, जीते जी मरि जेबै। देखू, कोई केकरो लागे इस संसार में मरे नहीं। अकेला आयल छी, अकेले जाए। रे बेटा रे, नहीं जो ना हमरा सबके छोड़ कऽ। देखी माँ, हमरा तू अपना माया बांधे के प्रयास नहीं कर। हम जे राह पर चले छी, हमरा वही पर चलऽ दे। अब ये बात मान दे भाई। बेटा रे, कल्ला सब कथी रहत और भैया घुमि के आता। चलो ओकरा गुरु ला, चलो गुरु ला, चलो ओकरा गुरु ला। हाथ जोड़बै कभी हमर आदमी वापस लौटा दो। के जेना मिर्गी से आयल है। हो बाब हो बाब, करियजा निकलि गेल छला तऽ भाग से हाथ धैली तऽ भीतर घुसि गेल। सारी हन कते गाड़ी वाला सब आइ भरि दिन भो बा भो बा कहिने। नहीं नहीं, हम पूछ छी आई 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 ओ एहन दिन कोन है से ई ई पर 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 पार्थ सन के पर पर सब कहता हरन मार के नहीं जा सके चलिया। आई देह पर चढ़ा दी सार के बेटा, भाग से हम बच गेली। जाइ छी मालकिनी से पूछा कैला एते गाड़ी घोड़ा सब चली रोड पर। हो दादा मालकिनी, ये मालकिनी ये निकलू ना। बाप बाप आरो सब देखाइयो दादा। कथी भेल, कतऽ के छियै? मालकिनी आ एते गाड़ी घोड़ा सब कैला चली है? अरे अर्जुन, कैला चले है तोरा मालूम नहीं है? ए मालकिनी, हमरा था रहे तऽ हम पूछबे करती। एकटा सार जे छलै बमियबिते निकलि गेलै, सार तऽ हमरा देह पर चढ़ा देल, कनिका हटि गेलियै तऽ बचि गेलियै। अरे अर्जुन, हाँ। एगो बात कहतऽ। कथी? तोरा बहिन नहीं हो से? बहिन से कथी कहू मालकिनी? कहीं बोले लगली चुप। बहिन चले बुझलियै, लेकिन 5 साल के से रहिए तो याद है कनिका गेली पोखरी में नहाय। हाँ। हम नहा के निकल गेली आ बहिन नहाइते रह गेली ओहि पोखरी में। देखी तो, चुप चुप, तब तोरा नहीं था हम नहीं का सीधे पंडू में खींच लेलकै हमरा बहिन के। ले नहीं का नहीं। आइ न एते जे गाड़ी घोड़ा चले हो कि नहीं, देख जी भार भोर लग जाय हो न सब। देखी त आइ न की कहै छै भरदुतिया है, बुझले? भरदुतिया? भाई टीका नहीं बुझै छै? ए भाई टीका? हाँ। हाँ बुझ गेली। एक दिन रहे हमर बहिन अत से अत तक रहे टीका लगा देने से वाला। हाँ। हाँ। हाँ तो उहे आइ भरदुतिया है, बुझली? आइ भरदुतिया है के मतलब मालकिनी आइ रूपचनो भैया अयती ना? हाँ, आइ रूपचनो भैया अयती। बाप रे बाप, आ वो गरुटा गाड़ियों लगे आता है। हाँ। रूपचन भी आबित रहिया तऽ हमरा कनि बड मन लगैत रहिया, कैला तऽ ओ हमरा हाँकू दैत रहिया, कहैत रही चलू ने तू तऽ हमर अपन भाय लेखा छियै। आ रूपचन भैया संगे जे एंजॉय करबे ताहिसँ पहिले तऽ काम काज करऽ पड़तौ, तकर बादे ने जेबै घुमै लए। काम? हाँ। कोन काम मालकिनी? कहू ना, फिनिश कर दै छी। रूपचन भैया आबी ना तब ना ओकरा जरे हम घूमबै फिरबै। हाँ तऽ से कहू, चीज कहू, कहलियौ। कहू, कोन? देखी ताले हम ओरियान परियान करै छियै। हाँ। तरुआ भगरुआ सब बनबै छियै। हाँ, हाँ। बुझले कि नहि? हाँ। तोरा पैसा दै छियौ मिठाई लऽ कऽ। मिठाई? हाँ जो 1 किलो लऽ लिहे, बुझले? आ, आ, एगो खा लेब। अखनी नहि, अखनी नहि। कैला? टीका लगेला के बाद हमर भाई के टीका लगेबै, तकर बाद हम पहिले भाई के खिएबै तब हाँ, तू खाइए। होते होते। होते ना? होते, हम अबै छी लऽ कऽ। जलके कते खुश है अर्जुन माँ, रूपचन अबै है तऽ ओकरा संगे घूमै लए पाबै है ना, ताहि खातिर एते खुश है। जब my हाथ से भिक्षा लऽ कऽ गेली गुरु ला तऽ गुरु हमर कहै छै कि चेला तू पहिल परीक्षा में पास भऽ गेले, चेला तोरा से हम बहुत प्रसन्न छियौ। ई बात जे गुरु के सुनली तऽ गुरु के कहली, गुरुजी आइ भरदुतिया छै और हम अपना बहिन गाम हरेक साल भरदुतिया में अपना बहिन लऽ जाइ छियै। से गुरुजी जब हमर पहिल परीक्षा पास कऽ लेली, आइ हमरा बहिन गाम पर जाइके आज्ञा दिया। लेकिन हमर गुरु महाराज बड़ निर्मोही, लेकिन कहलके आज्ञा तऽ हम तोरा देबो चला, लेकिन तोरा इहे वस्त्र धारण कऽ के जाय पड़तौ बहिन के घर। ई बात जे गुरु के हम सुनली तऽ हमर छाती छली छली भऽ गेल। जे बहिन हमरा एते दुलार प्यार केने यऽ ओ हमरा ई वस्त्र में देखत तऽ ओकरा दिल पर की बीततै। खैर हमर दीदी तेहन नहीं, हमर दीदी तऽ हीरा है दिल के, ओकरा ला हम कोनो वस्त्र लगा के जियो, अपना भाई के तो हृदय से लगा लेते। लेकिन गुरु के वचन छै ओकरो हाथ से भिक्षा लाबऽ के। हो गुरु के वचनिया हम पूरा करबै, हो गुरु के वचनिया हम पूरा करबै, भिक्षा मांगी बहिन हाथ से लएबै, हो गुरु के वचनिया हम पूरा करबै हो गुरु के बचनिया हम पूरा करबै हो देखते बहिनिया भाई भाई कहते हो देखते बहिनिया भाई भाई कहते भाई के अपना हृदय से लगते हो कता धरते कत उसारते हो कत धरते कत उसारते आ भाई अलै कही का हृदय सा लगते हो गुरु के बचनिया हम पूरा करबै। भिक्षा मांगी बहिन हंसलेबै। कहाँ गेलै अर्जुन अखनी तब? ताले हम तरुआ तरुआ सब बना लेलियै, कते लेट लागि गेलै। एतै तब ने पूजोके की कहै छै थारी अथी करबै आरतीके, अपन भाइके आरतियो करबै। कते लेट लागि जाइ तोरा? मालकिने, एहिमे के 200 रस, 200 ग्राम रस चू गेल, नहीं कहब खा ले लिअ। देखू आ। तऽ ओते रस कैले तू लऽ लैत रहै छै? हम ले लिए थोड़े, उ सार सब रसगुल्ला दे आधा किलो आ रस दऽ दे 1 किलो। उ दऽ दे है एहि खातिर जे आइ के पबनी तिहार के दिन है ने, बेसी हाँ। ताहि खातिर दऽ दे है, बुझले? आ कभी आयत रूपचन भैया? केना ने गेलियै, कते लेट लागि गेलै। हम तऽ सब काम कऽ के इंतजार करै छी। देखी ने कते ई लट लट करे अयतै सब ला। ओए, हमरा नहि। देवी भिक्षां देहि माते भिक्षां देहि। मालकिनी। हाँ। के बिछना मांगी है? बहिरा है तऽ बिछौना नहि मंगी, भिक्षान मंगी। देखै छी वएह। भिक्षान भिक्षान। भिक्षान चाउर दालि पैसा कौड़ी जे होइ। भी। हाँ, भी। एना कहियौ न। ले दऽ दही तू, हम हाँ। जाइ छी कनि ओरियान फोरियान करै लए, बुझले? दऽ दी कथी की बोला लिए? आँय, दऽ दही ने बोला के, हम काम करै छी, तू तऽ हमरा बिना कोनो काम नहि कर सकै छ। कतऽ छ हौ? हाँ, कथी कथी चाही कथी? हमरा कुछो नहीं चाहिए बालक, बस जे घर के मलकाइन है ना ओकरा हाथ से एक मुट्ठी भिक्षा चाहिए। भिक्षा? देखो बालक, तू हमरा नहीं चिन्हबी, तू अपना मलकाइन के हल्ला कर। हाँ। वो हमरा चिन्ह ले। ए रहबै कथी, तू मुख्यमंत्री छ जे तोरा चिन्ह लेतो? हमर मलकाइन से बात करला परमिशन लिअ पड़ी है, ऊपर से आदेश, ओना नहीं मिल सकै छ। आ तोरा बलवा दियो, उ तऽ कब मिले लागी तब अयबो नहीं करतो, दू थप्पड़ खा लेब, हम नहीं जेबो कह। बालक। हाँ। तू तो घर के नौकर छी ना? हाँ, तो कथी? तोहर नाम अर्जुन छौ ने? हाँ, तोरा केना थाहा छौ? देख बालक। हाँ। जे घर के मलकाइन छ ना हाँ। वो हमर अपन सहोदर दीदी छै, तो तोरा केना नहीं चिन्हबो हम अपन दीदी के घर। सहोदर दीदी छौ? हाँ। अपन? हाँ। साफ एहि मुड़ी पर कथी गधा लिखल है? काहू गरुटा गाड़ी, हमर रूपचंद भेल तऽ गरुटा गाड़ी है। चाबियो छौ? देखाब तऽ किनका। देख बालक। साले कथी देख बालक? हम तोरा सन सन बाबा को हम पहचानते हैं, साले पेट चीर के किडनी निकाल लेता है। बालक, ऐसा मत बोलो, हम अहाँके कहै छी ना, सिर्फ अहाँ एहि घर के मलकाइन के बोलाओ, वो हमरा चिन्ह लेतै। अहाँके चिन्ह में दिक्कत भऽ रहल है। बोल रहे हैं तुम फरोड बाबा है, चुपचाप इधर से चले जाओ। नहीं बालक। वरना हम मार डालेंगे। हाथ लगा कर देखो। सर, हाथ लगा के देखियो। अब लात लगा के देखी छु। अब। सार मिठाई खैने पीने घर के आदमी तऽ टसकबो नहीं कैली ऐसे को डेग। है बालक। हाँ बाबा। तोरा नीक मुँह से कहै छियौ, तू हमरा से बदतमीजी नहीं कर। तोरा घर के जे मलकाइन छौ ओकरा बोला के ला। अति बाबा बोला दे छियै, रुकाइ ला। मालकिनी, मालकिनी छी, एने आउ ना जल्दी। ओ बाबा कहे बालू बालू अहाँके भाई छी हमर उ दीदी है। हमर भाई लिया। हम मालकिनी उ तऽ कहैया। हट ना। आ मारियो देलक। कहाँ एलियै रे? भैया के भाई। ये हमर भाई, ये हमर भाई है। उनके मारले पर मारै छी। दीदी। जोगी फकीर के कहे हमर भाई कहै छी तू आ के के दीदी? दीदी तू हमरा नहीं चिन्है छै, हम तोहर भाई रूपचंद। तू हमर भाई रूपचंद? हाँ दीदी। अच्छा बुझाइ छौ ढोंगी बाबा छै। आ हमर भाई के नामो जानकारी लऽ के आयल छै, जेकर भाई के नाम है रूपचंद। कथी सब तू बजै छै के तोरे भाई हम रूपचंद छियो। दीदी हम सन्यास ल लेली और हमरा गुरु के आदेश से कि तोरा हाथ से दीदी भिक्षा लऽ के हम अपन कुटी जेबै। मालकिनी पता तता भए गेल छै, दिमाग नहि हौ हमर। मालकिनी हम बुझि गेली बात। आब तू की बुझली? आँय अहाँ एकरा बढ़िया से देखू, याद करू, यहाँ के एक्स तऽ नहीं है, बहिन का बॉयफ्रेंड। तू हमरा दिमाग नहीं सनको, बुझली कि नहीं? सार कहिया अही हाथ से भिक्षा के कथी लेब कथी लेब। त भिक्षा लेते दही न ओकरा, भिक्षा दही आ पठो एखन। अहाँ भगवान के हाथ से। हम नहीं देबै अपन हाथ से। दीदी नहीं चिन्हले तू तो नहीं कोनो बात, लेकिन तो अपने हाथ से हमरा भिक्षा दे। कथी के भिक्षा दियो तोरा हम? आँय बेसी बुझै छी तू, तखनी से नहीं कुछो कहै छी तो मन मातल जाय ह। कथी बुझाय ह? बुझै छियै तू कुछो न कुछो जादू टोना जानै छै, बुझली कि नहीं? हम भिक्षा देबो कि तू हमर जते संपत्ति छै ना हड़पि लेबे, धनिक भऽ जेबे ना। तेहन कोनो इरादा नहीं है हमर, सिर्फ तोरा हाथ से भिक्षा लिए के दीदी। तोर सब बात हम बुझै छियौ, जो तू भिक्षा लऽ चावल धलिया चल। आ बिछाना तर में 30-40 रुपया होतो धलिया आ चुपचाप भिक्षा लऽ के रास्ता में। गे नाक के नथुनिया पाँव के पयलिया, गे नाक के नथुनिया पाँव के पयलिया, सब बेरी तोरा लागी लबै छलियो, गे सनियासी बनि कऽ हेलियो बहिनिया, गे सनियासी बनि कऽ एहि बेर एलियो बहिनिया, नजर खोल का देखले सहोदरिया, नजर खोल का। इमोशनल इमोशनल करै छै हमरा। हैं मालकिनी बेसी लो। धावस नहीं झाड़ के मुंह मालकिनी। फुला देबो मरते मरते। सार के लाए होते बकरी है। कथी कहै छलै हमरा? बोलू तोरा नाक के नथुनिया आ पैर के पैजनिया तोरा हम देलियो से कहे हे, अपना ओ खाए के सार। औकाते नहीं हे। भीख मंगा के दही भिक्षा दे। ले सार ले। जब ये भिक्षा चाहिए हाँ तो हमरा सहोदरी से चाहिए। तू हमरे हाथ लेबी? हम कहै छी थुथुर मालकिनी। छियै, थुथुर छियै, दिमाग नहीं जे है। याद करू बढ़िया लेखा। दिमाग नहीं है। एक बेर में कहै छियै तनी मालकिनी सुनै। याद करू ने बढ़िया देखबी तू, लेखा। देखबी काम से निकले खा तो चुपचाप बैठ खा रह, बजो नहीं हमरा बेसी। तू हमरा हाथ से भिक्षा लेबी? मरतो दम तक हम भिक्षा नहीं देबो। चल जा। पागल नहीं। गे गुरु के बचनिया बहिनिया हम तो पूरा करब। जो ना उन्हें पूरा करिए जाके, जो ना। गे तोरे हाथ सब बहिनिया, गे तोरे हाथ सब बहिनिया। सार तखन से देखने छी उ सार मालकिनी एकरा हम तभी चलेब गे गुरु के बचनिया बहिनिया। कोनो भी शर्त पर हम भिक्षा नहीं देबो, बुझले कि नहीं? भरम मने रख। गे गुरु के बचनिया बहिनिया। रे, अर्जुन ई बेसी थुथुर है, ओना नहीं सुनते। हम तो पूरा करब। तो पूरा करबे कि नहीं करबे से तो हम देखबै छी। हौ बाबा अखिन तो कहि दह न कि हम फ्रॉड बाबा छी, भीख मांगे आयल छी। नहीं तन पूरा जे करबा तो हम सब तोरा बुरा कह देबो बनिया लेखा। कह दो, कह दो। रे अर्जुन, तखनी से बड़ नौटंकी कर लेलकै। आबी जा तक स्वीकार नहीं करतै जे हम ढोंगी बाबा छी, ता तक एकरा नहीं छोड़बै। चल एकरा बांध। सार, डोरी लगा, डोरी लगा ना, डोरी। सार, कहि ने दह, मालकिनी हमर बड़ा थियै। गुरु के डोरी ला, डोरी ला, डोरी ला। आइए तो बांध। गुरु के बचन लकिया डोरी ले। सब ला ना डोरी अर्जुन। गुरु के बचन बहिनी। ई सार के हम कंठे में आई लटका दै छी। रुकू मालकिनी। रे अर्जुन, एता नहीं होतो, चलो ओतऽ लग, ओतऽ लग चलो। नहीं, अही ला बांध देबी हम। हाँ, दू मालकिनिया हमरो मार देब। नहीं मारबो। अइले बान्हू सार के। चल मो बाप। ई थुथुर तऽ अपने माँ थुथुर छी। ले बांध। अखनियो हम कहै छियो, स्वीकार ले, कही हम ढोंगी बाबा छी, बुझली कि नहीं? छोड़ देबो। दीदी, तू हमरा पिटबो केले तैयो हमरा विश्वास नहीं है कि हमर दीदी हमरा नहीं चिन्हत। सार जान के कनिको डर नहीं है सार, कहने दाई। दीदी नहीं चिन्है छै। नहीं, नहीं चिन्है छियो। गई के हना कठोर भेले गे हमरा बिसरिए। मालकिनी, ये नहीं होय वाला है। ऐ सार के आय रौदा में बांध के माछ के सुक्ति नहीं बना देल त हमरो नानी अर्जुन। बांध, बांध, बांध। गई के हना कठोर भेले गे सोदरा के चिन्हबो नहीं केले। के सहोदरा? कि आगे बहना कपड़ा बदलते चेहरा बदलिए गेलै की। कपड़ा बदलल से चेहरा नहीं बदलल, बुझली ने? तू पूरा पूरा आदमीये बदलल छै। कि आगे निर्मोहिया। हम छी निर्मोहिया, हम छियै। गई कपड़ा बदलते चेहरा बदलिए गेलै। कपड़ा बदल के कुछो कर, हमरा से कोनो मतलब नहीं। अर्जुन चल। मालकिनी, चल, छोड़ दे, अगर चल, चल। मुंह नहीं बंद कलकै त माँ कसम कहै छी हम सुइया डोरा लऽ कऽ ओकर मुंह आइ बंद बांधि देबै। चल ना, ना ये तो रहबी आ ना सुनबी, कटाई दे करो। चल। गुरु के बचनिया पहिरिया। हमरा मन में कते बड़का आस जगल छल कि हमर बहिन हमरा इहो वेश में चिन्ह लेत, लेकिन नहीं। हे गुरु, अब तू एहि बंधन से अब तू ही हमरा मुक्त करबा, हमरा कोई नहीं है सहारा। हे गुरु।